प्रायः हमसभ इएह देखै छियै जे हमरा सबके क्षेत्रमे खास कऽ कऽ लगभग एहि साल जे छै जे बरसातके सीजन हेबाक चाही, जे जरूरत हेबाक चाही बारिशके, किसानके जाहिसँ मजबूती भेटै हुनका फसलमे, मानव जीवनके जे जीवन जीबाक जे एकटा सुगम तरीका हेबाक चाही, ओते बारिश हमरा सबके भऽ नहि रहल अछि। आओर एहिबेर तऽ विशेषतया नहि भेल, मुदा एखन 2-4 दिनसँ जे हिसाबसँ किछु बंगालके खाड़ीसँ सटल जे मानसून प्रभावित केलक हँ, ओहिसँ लागि रहल अछि जे हमरा सबके बारिश सीजन एहि धरती पर एखनो विराजमान छै। मुदा ई कही जे जमि कऽ बारिश भेल हँ, विभिन्न क्षेत्रमे लगातार प्रशासनके द्वारा अलर्ट जारी करवायल जाइ छलै। एखने हमरा सबके टटका खबर ई सुनबाक भेटल हँ जे कोसी बराज जे हमरा सबके छै, जे डैम बनल छै, ओतऽ जलस्तर के जे वृद्धि होइ छै ओकरा रोकथाम करबाक लेल ओहिमे भारी उछाल आबि गेलै। आओर जखन ओकरा जहन कोनो भी डैम भरि जाइ छै तऽ पानि छोड़बाक लेल ओ विवश भऽ जाइ छै। आओर इएह सूचना हमरा सबके सुपौलसँ आबि रहल अछि जे कोसी बराजमे लगभग 6.75 लाख क्यूसेक पानि जे छै से छोड़बाक ई एकटा आदेश पारित भेलै हँ, आओर ओ निरन्तर समय दर समय जे छै से ओकरा छोड़ल जा रहलै हँ, जकर छोड़बाक क्रम शुरू भऽ गेल हँ। तऽ जखने से ई खबर पसरल सोशल मीडियाके माध्यमसँ तऽ लोकमे ई आशंका जतायल गेलनि जे आब शायद बाढ़ि फेरो आबि रहल। मतलब प्रकृतिक एहन महात्म देखियौ जे बरखा नहि होइ छलै तऽ नहिए भेलै, आ 2-3 दिन भेलै तऽ एहन स्थिति आबि गेलै जे बाढ़ि आबि गेलै। इएह प्रकृतिक छै आओर इएह संसारके विचित्र माया कहि सकै छियनि ऊपरवलाके। आसपासके जे सुपौल जिलाके जे लोकसभ रहनिहार सब छथि, हुनका सबके सावधानी बरतबाक आदेश भेट गेलनि हँ। उच्च स्थान पर जेबाक लेल हुनका सबके आग्रह कयल जा रहलनि हँ। निचला स्तर पर का जे ओतुका वासी सब छथिन, ओ सब घर छोड़ि कऽ आ प्रायः दोसर स्थान पर जेबाक लेल तैयारीमे लागि गेल छथि। प्रशासन पूरा मुस्तैदीसँ लागल छथि। जिला प्रशासन शिक्षा पदाधिकारी आदेश देलनि सुपौल जिलाके जे फिलहाल तत्काल जे छै से धियापुताके लेल स्कूल बन्द कयल जेतै, सुरक्षा बरतल जा रहल छै। संग संग जे आस पड़ोसके हमसब कोसी क्षेत्र प्रभावित जे जिला छी आ जे ओहिसँ सटल कमला नदी अछि, गंडक नदी अछि, एकरा सबके सेहो जे छै से कहीं ने कहीं सावधानी आओर सचेत रहबाक जरूरत छै। कारण जखन पानि अत्यधिक संख्यामे छोड़ल जेतै तऽ निश्चित रूपसँ सुपौलके संग संग आस पड़ोसके जे हमरा सबके मिथिला रीजनके जे जिला सब छै ओतौ बाढ़ि प्रभावित कऽ सकैए। तब एतऽ प्रश्न ई बनै छै जे फेर एक बेर कि हमरा सबके बीचमे बाढ़ि आबि रहल यऽ, कारण जे आब मात्र अगला सप्ताहमे जे छै से दुर्गा पूजा आबि रहल छै, विभिन्न गाममे बहुत तरहक आयोजन होइ छै, मेला ठेला लागै छै, तऽ की फेरसँ एक बेर बाढ़ि हमरा सबके प्रभावित करत? एक बेर फेरसँ जनजीवन अस्त व्यस्त होइवला छै। मुदा एहि तरहक फिलहाल सूचना ओहि लेवल पर नहि आयल हँ। सचेत रहबाक, सावधानी बरतबाक जरूर सूचना भेटलै हँ। तऽ अहूँ सबसँ ई एकटा आग्रह जे एहिपर नजर बनेने रहियौ, सब गोटे सचेत रहू। अहाँ सबके आस पड़ोसके अगर केओ व्यक्ति छथि तऽ निश्चित गाममे हुनका खबर पठा दियौन जे सब आदमी सचेत रहै लए। कारण जे बाढ़िसँ तैयारीके पूर्व जे आगमन छै, किछु किछु राशन इकट्ठा कऽ लेनाइ, कपड़ा लत्ता तैयार रखनाइ, इलेक्ट्रिकके किछु सामान मोबाइल चार्ज कऽ कऽ रखनाइ, किछु बैटरीके टॉर्चके लेल व्यवस्था कऽ कऽ रखनाइ, किछु मेडिसिन रखनाइ, ईसब जे हमरा सबके प्राथमिक उपचार छै बाढ़ि अयबासँ पूर्व, एकर तैयारी हमसब कऽ कऽ जरूर राखि ली। कारण जे आपदा आओर विपत्ति जे छै से पूछि कऽ नहि आबै छै, कखनो धरफरनिया दऽ सकैया। तऽ फिलहाल एखन जे छै से सुपौल जिलाके लेल चिन्ताके विषय छै, संग संग जे आस पड़ोसके पड़ोसी जिला छथि ओहोके लेल सचेत रहबाक जरूरत छै। तऽ एकटा ई वीडियो सब आदमीके शेयर कऽ कऽ जरूर पठबियनि आओर एकटा सचेत रहबाक जे अपील वैदेही विचार कऽ रहल यऽ। सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद।